भोरेमे कहने छलियै जे पिपही के आइ जाइके टाइम है, वो विदेश जतै, कनिका आशीर्वाद दऽ देबै। ई गन ही वाला कतऽ उड़ि मारलक तकर नहि पुरि। अबिते देरी एकरा हम देखा देबै की होइ है। आँय, अपन बेटा पर माया नहि, अपन बेटा विदेश जाइ एक बाजी नहि घुरि कऽ आयल। आब कखनी औतै लखबा वाला? ई दुख नहि बुझैया, ई खाली लभिहे जानैया खाली। आइ हम एकरा नहि छोड़बै। आई गे मामी, के भेल? फिके जाहु टाइम में कैला हर हर खड़ करै छी तू? देखै नहि छै मामा केहन हक, जेहन नाम हगना तऽ हगने जकाँ हगिते रह। कोनो काम से बाहर गेल होतै। रे बीबी रे, चलो छोड़ दै छी, लेट भऽ गेलौ। जाइके बेर भऽ गेल, बुढ़बा रहिते आशीर्वाद तऽ दितै। भऽ गेलियै, मन शान्त कर ने। हेलो रेडी बौआ जाइ छै। माय। हाँ। लेकिन ई बात नीक नहीं हो। कथी भेल? बाव नहीं हो तो हम जाइ छु अभी, आ देख ले, एकटा बात याद करके रख ले। कथी? हम बाव ला कहियो ना फोन करबू। रे वो तो न करनी जेहने होय तेहने करी है, ओकर चिंता नहीं कर, बाप के माफ कर दही बौआ। रे पहिले शुभ शुभ चल न। जा, खुश रहो, जोग जोग जी, जा। चल चल। कते तहूँ डरामा पसारि लेला, ककर सैने कमाइ ला जाई हैं, ओते ने अपने ढारा। बौआ रे, यहाँ ठीक ला जा, जा जय गणेश, जय गणेश कऽ कऽ ला जा। कनिया, तू कतऽ जेबा? चल रे चल। बाप रे बाप, एके गो एतनी टा के साँइ जाइ ह, तैला एतेटा शरीर के दुख कैला दै छ? छोड़ दे, आँय? नहीं होत ओकरा। चल रे, लेट हो जा। छोड़ दा। हाँ, मिल ले। चल जो जो। केना करै है ई गैयन सा छै गाय, ये नहीं आता। कनिया, लेट होई, गाड़ी बाप रे छूट बाप, जेतै। एते कतौ दुलार भेलैया, कठ दुलार, कठ दुलार देखबैया। पकड़ भौजी, जा गोर। नहीं जाऊँ। ए छोड़ दे बौआ रे, छोड़ दे, घर अचरा में बांध के रखते, मारब लाठी हम अखिनते। छोड़ ओकरा। अनसा, पकड़ ना कनिया के। भर रात गुदुर फुसुर करे है जना एकरे साई कमाई है। आ तोरो जाके मन नहीं करी? हाँ। हम छियौ ना, हम छियौ ना, बुढ़वा है। जा बेटा, जा जा बैठ। जाय दियौ ने भौजी, अखन लेट भऽ जेतै। जा जे ल जा ना रवा ठीक। चल। तोरा बड़े माया प्रेम करै हो। चुपे चापे रह। एगो बात कहै छियै गई, हमर बेटा है करेजा के टुकड़ा, तकरा हम जाय देलियै या आ तोरा करेजा के त छुइल को नहीं है, तब कैला ओतऽ ठुनकै छै है? है जा न घरे। गे my, घर वाला जाय तऽ दुख नहीं लगतौ? ओकरा समझाबऽ के तऽ उल्टा ले डांटबे करै छी। बड़े बुझल है हमर हगना तऽ दिन राति रहे घूमि के, कहाँ कखनो हूँ हूँ का करै छियै। तोरा में हम नहीं सकबो, तू तऽ एक नंबर के पागल छी। एते दुख लगतै तऽ कैला न अचरा में बान्हि कऽ रखलकै? जा, नहि कमेतै तऽ खाइम कथी? चल भौजी। लो घर वाला के नरेठ के भगैला बाहर जे जो कमो खटोगा। घर में रहतै तऽ ओहिना 10 गो बाल बच्चा के गुजर केना होतै? आँय, हमरा बुढ़वा जरे तऽ एक यार हम मारिए तऽ एक यार बुढ़वा मारे, मारे पीटी करते करते प्रेम अखनी तक है। आब ओते जते करला है। दीपी। हाँ। देख, बाहर जाइ छै कमाए, बुझले? हाँ। नीक से कमाई है, नीक से रही है। देखा, ओहि सबके तू चिंता नहीं कर। रे चिंता केना नहीं करू? तू एक नंबर झगड़ाउ छै, हरदम रहै छै बापे से लड़े। तऽ बाप से लड़बै नहीं तऽ कथी करबै? ओकरा से खा पटरिया नहीं खाइ है। बाहर में हम तऽ सबसे मिला के रहब। बाहर में बहुत सावधानी से रह पड़ी है, सबसे मेल मिलाप करके रह पड़ी, बुझले ना? हाँ, अच्छा ठीक है, घर में सबके ख्याल रखिए बढ़िया से, बुझला ने? तो वही के चिंता नहीं कर, हम छी ना, हम हाँ। सब ख्याल रखबै। हाँ, तो चल। देखू, हम बेसी टाइम नहीं लिए चाहै छी। चलू सीधा अपना से शादी कर लै छी। कथी? शादी कर लै छी। साथी शादी करब? देखियौ, हम ओहन लड़का नहि छी, अहाँ जोड़े टाइम पास नहि करै छी। हम अहाँसँ सच्चा प्यार करै छी। चलू शादी कर लै छी। अहाँ तऽ कहि देलियै कि शादी करबै, लेकिन एको बार सोचले हमरा बारेमे? अहाँ बारेमे सोचैके तऽ कहलियै। देखिए, अहाँके बुझले बात है कि हमरा घरमे कोई नहीं हो, गार्जियन मरद कोई नहीं, लऽ दऽ के एकटा माय है आ एकटा छोटकी बहिन। आब मायके बिना पुछले हम कुछो नहीं करबै। ओहिमे कोन बड़का बात है? चलू पूछि लै छी। अहाँके ओते हिम्मत है हमर माय से पूछला? अरे वाह, अहाँ से प्यार केने छियै, बुझलियै? कोनो खेल नहि। अहाँके हम अपना बनाबऽ लागी कुछ भी कर ला तैयार छी। अच्छा ठीक है, अहाँ कहि देली जेबै तऽ अखने चलू। अखन? हाँ, अखने चलू, लेट नहीं करू। टाइमो बेसी भऽ गेल। अच्छा कोई बात नहीं, चलू चलू। आब अहाँके डराइ छी? हम मजाक नहीं करै छी। फेनु ई नहीं कि ओतऽ जाके फेनु वापस चलि अरे आयब, तऽ डेरा हम गेली। हम कोन मजाक करि रहल छी? अहाँके आँटी डरपोक बुझाइया? चलू, हमहूँ बड़ी हिम्मत से चल। चलू। अहाँ कथी बुझाइया? आँटी डरा जेतै? चलू ने, से तऽ ओतऽ जाके पता चलतै। बउओ टिंकल, कठौती लावा त घर में से जाता लेता बा कठौती। लावा, जा पढ़ तू जा। चल। फूलो, अगे फूलो। आँय? ये लड़का कौन है? ई हमर ओहि गांव के साथी है। आगे तो सोझे डायरेक्ट साथी के लेके घरे अइले है। ई गांव समाज के लोग सब कथी कहतौ तोरा, कही तो? ताहि दुआरे तऽ लेने एलियौ ना। तो सोझे लेके चल अइले बिना पूछले सुझले। सुन ना पहले हमर बात। हाँ, कथी कहा? कहलियै कि ओ हम एकरा से प्यार करै छियौ आ इहो हमरा से प्यार करियो, ताहि दुआरे शादी के बात करऽ लए एली तोरा जोरे। अगे ई गांव समाज में प्यार त्यार न चलै छै। ई तू कहै छै प्यार कैली है, गांव समाज कथी कहतै? प्यार उआर न चलै छै, न निमन होइ छै, ई सब न करे के है। आंटी, हम एहन ओहन लड़का नहि छी केकरो धोखा देबै, केकरो विश्वासघात करबै। हम फूलो से प्यार करै छी आ जे बात रहितै हमरा धोखे दिअ के तऽ हम ओन्हिए से लऽ के भागि जैती, अहाँ घरे हाथ मांगे अयबे नहि करितै। माय, बढ़िया लड़का हो, हम जानै छियै एकरा बहुत दिनसँ। आ कही ने, तू हमरा बियाह कराबऽ सकबीही? आँय, बाबू नहीं हो, धन संपत्ति नहीं हो, नहीं घर हो, न कुछो, के बियाह करतौ हमरा से? ई बात तऽ ठीके कहै छा। आ एकटा बहिनो है, ओकरा के देखतै? से तऽ दू बहिनी छा, कुछो न हो, न बाप हो न भाई हो। ई बात तऽ ठीके कहै छा तू। अरे बौआ, अहाँ जे डायरेक्टे हमरा घरे चल एलियै ह तऽ अहाँ अपना माय बाबू से पूछ के एलियै ह? आंटी, हमरा एहि दुनियामे केओ नहि, हमर माय बाबू मरि गेल छै। मामा मामी ओए रहै छै, ओकरा हम मना लेब, अहाँ टेंशन नहि लिअ। भऽ जेतै, बात बुझ न। एकरा जेहन लड़का नहि भेटतौ, खोजबो करबै तऽ नहि भेटतौ। तऽ हमरा तऽ धन सम्पत्ति कुछो न है, या देखबे करै छी यहाँ घर दुआर सब देखते छी, तऽ हम तिलक उलक आ कुछो न देब हम दहेज उहेज अहाँके। आंटी, हमरा कुछो नहीं चाहिए, दान दहेज ई सब हमरा कुछो नहीं चाहिए, बस हमरा फूलो दऽ दिअ। तब तऽ मंदिर में शादी करे के पड़त अहाँके साथ। कोई बात नहीं, अहाँ कहबै तऽ हम मंदिरो में शादी करला रेडी छी। हाँ, तऽ हम उहे चाहबे करै छी जे मंदिर में अपना बेटी के शादी कऽ लेब, हमरा न है कुछो। कोई बात नहीं, हमरा पता है फूल हमरा सब बात कहि देब। तो ल अपना सब मंदिरे में शादी करू। अहाँ जतऽ कहबै ततऽ करबै। बस अहाँ चाही की चाही, मंदिर में शादी हो या कतौ। ल अभी जाइ छी, प्रणाम, बाय। माय गे, नीक लागलो ना? हाँ, लड़का तऽ बड़ा सुंदर हमरा लागल, लेकिन हुनकर आब घर परिवार में देखे के पड़लै ने। लड़का नीक है तऽ हमरा घर परिवार से कथी है, सब ठीक भऽ जेतै। तू मान गेली ना, भऽ गेलै। हाँ, हम तऽ मान गेलियो। आब तोरा सुख जेमे होइके चाही, हमर बेटी खुशी है ना तऽ हमहूँ खुशी छी। होतै, चल। बहिन कतऽ गेलो? पढ़ैत ह। देव, हम अपना बेटी के आब अहाँके हाथमे दै छी जिंदगी भरके लेल एकरा साथ निभाबै, कहियो दुख आ तकलीफ न देबै एकरा। अहाँ टेंशन नहीं लिअ, हम एकर साथ कहियो नहीं छोड़बै। ले बेटी, हमरा तऽ न कुछो है, कंगन हो, ई खानदानी कंगन हो, एकरा सम्हार के रखिया कि ई केकरो न दीहा। ई उहे खानदान कंगन हो न जे हाँ, तोरा ई दादी देने छलौ। हाँ, ई खानदानी कंगन हो, ई कंगन के तू बढ़िया से सम्हार के रखिहा। ककरो नहीं दे। हाँ, न दीहा केकरो। दीदी दाई, आज हमर जीजा। हाँ गे। हाँ चल, तोरो लाए छी। ना, एकरा कल लऽ जेबै। आब एकटा तऽ बेटी अहाँके दैए देली आ ई हम असगरे रहब, एकरो तऽ एगो लेके रहब। एकरा रहे दियौ, न लऽ जइयौ। नहीं कहले लोकनिया के तौर पर देखा नहीं चाहिए। नहीं,